ओ मेरे मरद महादे जी दिल का लवलोसन लीजिए। की हाल समाचार? ठीक ठाक। हम तऽ अहाँके दुकान में अबै छी किछु कपड़े उपरे देखऽ, नहि तऽ लेकिन देखू ने। अहाँके जे देखै छी तऽ हम धमिनिया जकाँ अन्हराए लगै छी। कैला? अहाँ नीके एते लगै छी। हाँ, सही में कहलिए। भरि दुनिया बैसल के नहि कहबै। भरि दुनिया के लोग हमरा एनाहिते कहे, अहाँ कहि दिलियै तऽ की हो? ना, ओहिमे से हम एगो खास छी जे हाँ। अहाँके लाइक करै छी। बैसल नहि कहबै? आउ ने। आँय? अहाँके तऽ हम बगल में बैसाब, आउ। बगल में? आउ ने, आउ ने, आउ, आउ ने। अहाँके हम बाप रे बाप। अपन कुर्सी पर देबै। नहीं नहीं, बाप रे, एहि पर नहि बैठू। अहाँ कनिक देर के लिए तऽ अहीं मालिक छी, बैठू। ना ना, मालिक केना भऽ बैठू, सकै बैठू। छी? सुनू ने यौ। हाँ। हमरा एकटा साड़ी देखा ने नीक वाला। देखबै छी, रुकू ने। देखियौ ने, ई सब साड़िए छै। कनि हमर गेस्ट आयल है, कनि बतिया लै छी। हाँ हाँ, ये माल खड़ा होके देखियौ ने, रे गाना के शादी छी। कहलहुँ जे ई साड़ी केना दै छियै? देखियौ ने, कनि हम बतियाइ छी, अहाँ पसन्द करू। हम तऽ कनि एगो आओर देखा ने यौ। आर सब कहियौ। आउ, निक निका साड़ी गिर गेलो घर। देखियौ, ये में साड़ी। और सब कहियौ। सब ठीक छै, अपन बाप रे कहू। बाप। बस। ओने बतियाइ में लागल छै। हम कहाँ एने मौका पर जे छै से झुल्ली चोखा मारि दै छै। नहीं, नहीं, आयल जल्दी करू। चोरा लै छै। देखियौ, भाइ, अहाँ ओते एबै, पाइयो नहि छै, तऽ हमरो लेकिन दोकान साड़ी तऽ एकदम हमरा बड्ड दुगुना पसन्द राति छै। चौगुना रहतै, बुझलियै? हाँ, से तऽ ठीके कहलियै। और सब कहियौ। जानै बड़ छी। सुन्दर लगै छै। बाल कहाँ बनबैलियै यऽ? ई हाँ? मशीन में, हाँ। मशीन में? मशीन में ब्यूटी हाँ, पार्लर। हमरा पीरा तऽ पसन्द हजाम भेलै, के तऽ सब दिन लेकिन देखलियै। एगो रक्षा बंधन ला अखनी वाह। लऽ लै छी, चोरा लै छी एहन मौका भाई के जब हजाम के राखी तऽ बन्हबै। सबके देखलियै बनबैत के ई कोन गाहको के मशीन? कखनो कखनो देख लियौ। देखाबै छी, रुकू ने। हो गेलै? आ, नहि, ओ निकालियौ ने कनि एगो डब्बा। अच्छा, कनि बतिया में टाइम लागि गेल छलै यार। दुनू साड़ी लऽ कऽ भागि जाइ छी, नहि तऽ देख ले। जा, ई मौगी केम्हर गेलै ये? आ? अहाँ सुते ला एलियै, ई केने गेल? कोन मौगी? अभी जे छल हन। देखियौ, आँख लागि गेलै हमरा। अहीं के साथे ने छलै या? हमरा संगे? हम अहाँ से भेंट हे बे आबै चौदह तऽ छी। हँसि हँसि कऽ हमरा बुरा देब। हम तऽ अभी हँसने छलै लागल यहाँ पर। छलियै। बताउ, दू दू गो साड़ी लऽ कऽ भए गेलै माय गे माय। साड़ी लऽ के भागि गेल? तऽ नहि। जो धोचिया के ई मजाल के अहाँ के दुकान के साड़ी लऽ के भागि गेल। दू देखियौ। 2000 के साड़ी छल हन। अब एकर भरपाई के करत? देखियौ, हमरा संगे तऽ उचिते नहि चले। अहाँ तऽ हमरा हँसि कऽ प्राण लऽ लेलियै अहाँ। हम तऽ अहाँ से प्रेम करे लगलियै। नहि, ई प्रेम हमरा ठीक नहीं लगैया, जेमे हमरा घाटा हो जाए। अब ई सब खोल के जाओ, ठीक ना? देखियौ, नहीं ई तऽ हम कोनो जाए नहीं बात दिए। अहीं के देल छी, अहीं खोलऽ ला कहै छी। बताओ, दू दू हजार के साड़ी छलै, 4000 के छलै है। उ साड़ी के भरपाई के करतै? बोलिए, उमर कहाँ तो के छै हमरा? ओमहर अहाँ ताकै कहीं छी। गाला ताला में से पाई चोरा ले। हम कोनो चोर एक सौ छी? 4000 के लॉस सुनाइते है हमरा। लाइन मार दै छी से। नहीं बहुत नहीं, बहुत। ऑनलाइन के हम अथी करै छी अहाँ, ठीक ना? और भरपाई करू पूरा। हम किया भरपाई बाद करब? की भेलै भैया? दूर की कहियो भाई, अभी देख एगो देख साड़ी धोती देखबै आयल छलियै। छलैया। साड़ी हिनकर देखबै छलियै, कपड़ा बुझलऽ? लत्ता चोरा के लऽ गेलैया। दूगो साड़ी गायब कऽ देलको। कपड़ा लत्ता चोरा के लऽ गेलैया। ओ बुझलियै? धोतिया के देखतियै तऽ नीक जकाँ ससारती। अब बताओ, कनी देर ले हमरा साड़ी लाइन की खसल मार है। देलक हन। है, साड़ी खसल है, देखू ने उम्हर। हो, ई कहाँ भए गेलो फेर? ओहो भागि गेलो। कनी खोजन रे मर दे, तो सब कैला रहै छै? एतनो काम नहि कहबै यौ, बुरा देले तो सब तैयार के यारो। बैठ के नैन मटक्का करै छलौ, भौजी एलो, लेडीज एलो, चलि दूर गेलो लेके। मौगी कनी लाइन नहि मारि देलक उ छौरी बुढ़चोदी, की कहियौ।